कहै है जे काकी ये सिखा दियौ ब्लाउज सिनाइ साया सिनाइ आ जब बैठै छियै तब सब निकलि जाइ कखनी हमरा फुर्सत होतै जे सियबै देखो कटियावाली। हँ या बोलू ना खाली ओ टेलर में लागल रहबै दिन भरि मशीन पर बैठल छी आप तऽ धिया पुता छी छोचा दू कहलियै ई कहू ना जे हम केहन लागै छी हाँ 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 बड़ चिकन लगै छी आब कनिकबे दिनमे 2-4 सालमे ऊपर जाय वाला भऽ गेल छी ए, हमरा तऽ बुझाइए एखनो हम जवाने छी यौ ओना अहाँके ओहि पर कैला ध्यान रहैए से कहू तऽ बुढ़ारी भऽ गेल कहीं मोछ दाढ़ी पाकि गेल आ बहुरिया पर थैले है अहाँके जे बोली रहिए ने कखनो ने नीक रहिए खराब खड्डल छोरी वाला पेंट सी दू बुझलियै दिमाग खराब कर तऽ जाउ ने जाइ छी हम घुमि के अबै छी जाउ ओहिना दिनमा चलि जाय ठहर परदेसी अरे साथ क्या निभाओगे घर में छै कि नहि कते ढील फरा लेने छी गे हमरा बड़ कट दे घाव बना लेने छी हम देखी न कनका छोटकी के फड़ि गेल होतौ तोरा पटि गेल ओकरा बहुते ढील सही बात कहै हँ आ तू हमरा पटा देलही आगे दीदी हम्म उ जे हो एकटा बंठा आ उ बुढ़बा उ दुनू हमर पाछा के लग करैत रही ओना ए तू साली लागबे ताहि दुआरे जिसकबैत रही तऽ बुझली ओ पीपी के साली लागबै आ बुढ़बा के साली लगबै छोड़ ना गाँव घर तऽ नाम लिया शैतान हाजिर शैतान कथी के है है हटू ना चिपकै छी तऽ साली छी तऽ चिपकबे जमाई करबे के। ने ए अच्छा भाभियो है हाँ लिउ हम भाभियो तऽ आदि घर वाली होले ने लव राख भैया के घर वाली के हेते भाभी हाँ तऽ बुझिए केना है हे देखै छी थप्पड़ गाले ने नोचली के हम गाले सटका ई देबै भरि के अपने ह गाल फूल वाला हमरा गाल सटकाबै छियै हमरा गाल ताल में नहि छू आँय। देखाबै छी कैला दही न दे थप्पड़ एना केना आ हमरा केना के पकड़बै मालूम है सीधा ना के पकड़ा वाला के फरार हो जाए वहां के तऽ के मुँह ना। जहिया से लवली आयल ये तहिया से अंगना के देहरी नहीं छोड़ी एको रत्ती मजाक करै छै तो बीचे में टांग मारबऽ चलि मजाक रे मजाक टाइम से आय तो निकल ऐसे जाइ छियै निकल जाय से अपना तार के कहि दह हमरा भकलोल नहि कहै लए जेना हमर साली तऽ पूरा गाँवे के साली बनि गेलै दूर ओहने मजाक मुन्हा चोपा सब तोरे गाँव में छ ए अब साली लगबे तऽ कने मजाक कहिए दी तऽ की बुढ़बो के सालिये लगबे जुअन के सालिये लगबे सबके सालिये लगबे ओहने होइ है गाँव में चुप तू कतऽ गेल छली रौ गेल छलियै साली लए तोरा ओहो दिन कहि देलियौ जे उ अठीबा के साली से दूर रहिए तोरा बुद्धि कुछो है वाला नहीं छौ हमरा बुते कतू लेते आओ अहाँ हमरा बुते जे लेते से बुढ़वा बुते हेतै तू की जान गेली अभी कच्चा छी और बच्चा छी बुझली ने देखा तू हाइट देखै चल हाइट के मात्रे छोट छी भीतर से पूरा जवान छी हट भूल के ना अभी है पागल कहीं के कनिया नहीं देखै छियै कहलिए फूलो कनिया कतऽ गेलै मर मर तब खान पीन भऽ गेलै छोटकी कनिया हाँ भऽ गेलै तोहर भऽ गेल अंकल अरे अंकल नहीं कहू ना तऽ कथी कहियो भैया नहीं से कहलिए जीजा कतऽ गेल बुला कान के कते सुंदर गे माई हाँ बाबा तू कीन देने छौ से बाबा बाबा पर लगल रहै छै हे कथी अहाँ आरो कते दिन रहबै जा 10 दिन 10 दिन हाँ हम तऽ कहै छी 2 महीना आरो रहतियै तऽ ठीके होतियै नहीं तो हमर बाबा है ना हमरा दूध खीबा लागी नहीं हे, आ कनिया बाबूजी लेकिन ई आदत हमरा नहीं ठीक लगे अहाँके बुझलियै अहाँ बाबा के उम्र के छियै कि कथी जीजा छियै से अहाँ जखन तक मजाक करै छी कनिया अहूँ पुतोहु ओहो पुतोहु तऽ पुतोहु में हल्का बातचीत कऽ सकै छै ने से हम देखै छी हल्का होइए कि कथी होइए से बुझलियै हम तऽ आयल छलियै कहलियै तरकारी लेतियै कनिका ओहि दुआरे तऽ अहाँ नहि छली तऽ हम छोटकी कनिया से बात कहली ओकरा तरकारी दिया नहीं कई दिन रहबै नहीं रहबै झुमका बड़ नीक है से कहलकै ई चीज ठीक नहीं है कहि देली अखने आदत सुधारलू नहीं तो जूता खाइब हम कहि देली बात अच्छा लिया लिया ठीके छै काका आँय, ओ बूढ़ पुरान भऽ गेल आय आ पुतहु होतो एला मजा करा रे बुआ हम तऽ तरकारी ले ले आयल छलियै सब दिमाग नहीं हुआ ए तोर तोरा सबके घरे नहीं है बेकार छौ बुझली कि ने हाँ सही बात निकल जाओ हे चुपू हाँ हम एलिए सब्जी ले खातिर आ तू सब बड़का बड़का बात करै छी तेना तोरा सबके हमर कामे नहि लगतौ। ए तोहर नियत कते खराब हो ना सब जानी है। हाँ हम बड़ खराब छी। भगाई से। बेवकूफ आदमी सब कहीं के। हो समय कह दै छी एकरा से दूर रहू। दूर हम सब दूरे रहै छी उहे सटल सटल हम। ई जहिया से जाले तहिया से हमरा तो भारी लागि गेल। ओकर कोन गलती? गेल सब बुढ़वा छोरा सब अबे के लाइन में। उ सब लबरा है ना हमर बहन के कोन गलती? उ तो सतवर्ती। हम कम बिगड़ गेली तो नहीं, चाचा मजाक। झाँटे देबो गर्मी से चला। कसम से लवली तो हमर दिल में पैस गेली। असगरे में जे भेट जतियै तो हम दिल के बात कह जतियै। पता नहीं कहिया की हेतै नहीं हेतै ठाह नहीं लगै छै। काकी हाँ कहिया। ब्लाउज देने से नहीं आ गेलै? हाँ देखियो ना तू रुपया अखन तक के लिए या हुआ है। काकी एगो बात कहू? बैठो ना कहू ना। अकेले रही। हाँ काका के नजर हमरा ठीक नहीं बुझाइय। कथी भेल? देखै छी फूलो दीदी के आ घर के चक्कर कटैत रही लवली के लागी। दुर्जा बूढ़ पुरान है ओकरा ओहि समय ध्यान नहीं होई। कते दिन हम देखलियै तऽ ये धिया पुता के मत है वो कोनो गलत आदमी नहीं है हम चिन्है छियै ना बूढ़ भऽ गेली। हाँ कनी ध्यान देबी काका पर। होतै। बाद में पैसा भेजे। होतै कनिया जा। छोरा के कन पट्टा के नियम थप्पड़ मारबे ने एक दिन। कतऽ जाइ हे आइ जतऽ जाइ एकर पछा हम नहीं छोड़बे आइ। यो अबै छी कनिका काम है गाछी जाइ छियै। ये घरे में रहू। अच्छा होतै। ठीक है। ओते रोटा में दीदी हमरा कोन कोन काम हरा देत होई ना। ओहो ई तऽ बुढ़वा घरे जाइ है। ए लवली। हाँ कलकत्ते वाली काकी कहाँ है? काकी काकी तखने उम्हर गेलै बैसू ना। हमरा काकी से काम है तोरा से काम नहीं हो। अरे बैसू ना काकी तो आबैत होते बैसू ना बैसू बैसू ना आबैत हेतै काकी। तो छोड़ दो हम जाइ छी तकर। बात सुनू ना। तुम्हारे के? बैसू ना बैसू ना एते। अबू भाई है? बैसू ना आबै आबै है बैसू कहै छी। जमा के? बुढ़ा छोरा गेट खोले हो। काकी आबैत हेतै हम तब बैसू ना। त काकी आबैत हम जाइ छी ना बाहर में। अरे कोनो गलती नहीं सोचू बुझलियै ने। हाँ। तब त हम बैसी छै ना बुढ़ा रुके ना अगला हाथ पकड़ै छै। एगो बात कही के छै की? तो तू जाना गाड़ी। बैठू ना 5 मिनट। नहीं हम जाइ छी लवली गलत कुछो नहीं सोचू हम एगो बात। आरो तार बुढ़वा की करै छै? तू कथी करै छी? हे लोग सब हे देखै ई बुढ़वा लवली के कथी करै है। हम लोग सब हे जल्दी आबो हे देखै ई बुढ़वा घर बंद के लक्का के लवली के की करे लप्पू झंडा करल है। पाइ देबो गोर हाँ, पाइ दे लेबे लप्पू झंडा कर घर में मजा लगे। हाँ जते पाइ लेबी तते देबो। नहीं लेबे हम पाइ के भूखल नहीं छियै। हम लोग सब हे हम हल्ला सुन के आली। झंडा कर रहल है जल्दी आवल है। हम गांव में कोई छा कि नहीं की भेलौ? ए कथी भेलै? तोर साइड के घर में ढक के बुढ़वा ने लप्पू झंडा कर रहल है। के मार के? हम कहै छलियै अहाँके बहिनिया न होबऽ देखियौ। हमर बहिन ओने उहो गलती केने त लवली के मांगे के बहिन के। जल्दी आवल है। लवली लवली हम कहाँ कुछ कहलियै तोरा? लवली कहाँ कुछ कहलियै? कथी कहलौ तू? बौआ कुछो नहीं हम कहलियै तऽ तोहर चारि गो बाप। हमरा गेट बंद कर के गलत व्यवहार करे चले। झूठ बाजि रहल छै। तोरा बाबू कहै छलिए तू ज्ञान निकल आग पापी आदमी कहे का? कनिया हम कुछो नहीं करै छी आँखि बैठ जा आँखि बैठ जा। रुको बुढ़वा ने लवली के हाथ पकड़ के चुम्मा मांगे छले आ की हो ना कहै छले घर में चलू। रेनी राजा रेनी राजा बेटी उमर के हो केना तोर हाथ नहीं कापलो हमरा घरे गए हट हट गे माय गे माय की भेलै कैला मारे जाइ छी काकी काका हमर बहिन पर गलत नजर राखल के गेट लगा के गेट ढोइ के अंदर ढोकै छलै चुम्मा मांगै छलै अपने बात न हमरा कथी कथी चुप त पैसा देबो जे दै है त ओइ ला तो सब टेंशन करा के चलै तो पहिले हमरा कहते ना हम कहने छलियै ने अहाँके काकी ओते दुख गलत है तो से बात हम बुझने छलियै या हम तो सब कैला कष्ट करे जाइ छै रे हमरा पर छोड़ि दे ना तो तऽ जे देखै छी हमरा पर जे कहने रहिते ना तऽ ई टाँटी वाला भोर में अपने नहीं उठते तोरा सबके आबऽ पड़तो उठाबऽ ला तो छोड़ दे तो मरम्मत केलही तऽ केलही आब हम एकरा सोपारी जकाँ खा कऽ ई आज शपथ कल के दिया वाली हम कुछ हमर नहीं सफर साली। हमर सफर तोरा हम लगा कर तो दोसर के बेटी फसा तो दोसर के अहाँ सब जाओ हमर काम है अभी हां सब दादी काका के आइ के बाद हमर बहिन पर बुरा नजर रखते ने त आंख निकाल देब आब ओकर आँखे नहि रहतै यहाँ सब जाओ यहाँ सब हमर साली बुढ़वा घरवाली अपने बात जा सुनू न अठीबा घर से मुझे आबैत रहे ने हाँ। ई बुढ़वा बीचे पेराम भेट गेलै तो निकल है हमरा घरे मेला लागल है निकल जा से हमरा घर से जा हमर जिम्मेवारी है एकरा की करबै नहीं करबै से हम करबै तमाशा देखला नहीं आओ ककरो से सतवार्ता नहीं है से कह दै छी चले चल जा घर चल। तोरा आई हम